गाड़ी ले उतर एलह ने इएह जगह छियै ने। हाँ, इएह छै, रुक। हाँ, उतर उतर, चलि। बाप रे बाप, कए रुपया भेलै? 50 रुपया भेलै। कनि डिस्काउंट करू ने, काम करै छियै हमरा सब फैक्ट्रीमे। डिस्काउंट की हेतौ सर, भाड़ा तऽ दिए पड़तौ ने। एना से 40 टाकामे जाइ छियै हम। लिअ जाउ, नहि कोनो बात। लिअ, ले चलऽ गुरुजी, चलऽ। बाप, कते जना गर्मी करै छै फैक्ट्रीमे। चलि एलियै? हाँ, एलियै। कहने रहौ ने एक हफ्तामे चलि जेबा। हाँ, कहली कि लऽ ने एगो कपड़ा। काम के लेते हरोस बुझाइया। नहि बुझलियै, आइ काल्हि काम कनि बढ़ि गेलै फैक्ट्रीमे, कनि ड्यूटी कनि बेसी करऽ पड़ै छलै। 16 16 घंटा ड्यूटी करै छलियै, तब यहाँसँ नहि बात करै छलियै हम सही। ए, से बात। अहाँ मोबाइल नहि लाबि देलियै कीन के? रहू ने, पहिले मोबाइलेके खोज करै छियै। मोबाइल बाबूके छै, बाबू नहि चलबऽ देत। दूटा मोबाइल, एकेटा मोबाइल छै, ओही मोबाइलसँ गप करऽ पड़त। यहाँ लए की ने गेलियै से बुझलियै। कथी लऽ गेलियै? मायके नहि देखै छियै, कोना छै बाबू? माय कोना छै? अंगने मे छलै बाबू, जवानी मे। रोज शोर करऽ माय। बहरे चलू ने तऽ माइए बाबू के छलै ने। बेगो ने, हाँ, सब लग नेने छी कि एबै तऽ। माय गे, माय गे। माँ। के गे? जा ने, एक महीना के लागी फैक्ट्री बंद भए गेलै, बुझली? तऽ कहलियै ओहिठिना की बैठ के खेबै, आ ओहिठिना जे बैठ के खेती ओ तऽ तलब कटबे करतियै महीनामे। नहि भाना, चलि एली, मुनका छै घरमे तऽ आब एक महीनामे अपन घरके कामो समटा जेतै। है, देखी ने माय गे, की नेने की सब लेली? बाबू, तोरो लए नेने एली। अच्छा अच्छा, बड़ बढ़िआँ। हमरो कपड़ा सब के कीन के देतै एकटा? आ देखियौ, पिन्ह के देखियौ, नाक ताक में गड़बड़ नहि ने भेल छै? अच्छा अच्छा अच्छा, हम जाइ छी। अमन ठेकानी एकटा बुढ़वा के देखलियै ने तोरे ने? हाँ। कहलियै ओहने छै हमर बाबू, तब सी देलकै। अच्छा। ले ने, काल्हि खिना मीटिंग छै, तब जिय पिन कऽ। हाँ हाँ। तोरो बोलेना छै मीटिंग मे। माय गे, भैया, ई साड़ी बड़ बढ़िया। बनि गेल छौ बंगला, पिन्हने रहै छी, फोन नहि करै लए। अंगने घरमे रहै छियै। दूटा लए लेतियै ने। नहि, भए गेलै, एकटा भेलै, छै ने, बक्सामे छै ने। थाल पानिमे गाम घरमे गोबर कसी उठबै छै ने। कथी लए एलियै हमरा लग? देखियौ ने, सिंगार नेने आयल छियै, साड़ी नेने आयल छियै। छछलुआ साड़ी कहने रहियै ने नेने आबै लए। बड़ नीक साड़ी है। देखै छी, पैर देखै छी केहन छै? कतेमे देलकै से पुछलियै? कतेमे? बाप रे बाप, छोड़ि दियौ ई बात, नहि कहू। हूँ। 2000 रुपया लेलकै। 2000 लेलक? तऽ? नीके है। और देखियौ ने, एकटा अथी ने लेलहुँ, अहाँके कुछो कुछो राखैत रहै छी ने, पैसा तैसा, छोटका बैग ने लेलहुँ हँ। आ देखियौ। एहिमे कथी लऽ गेलियै? अरे तोरी, की कमै छियै, हमरा नहि छै सुरता। मेकअप के सामान। जब बाबू ओतना देखा न तोरे, पैसा दूर कए रहल छै, ई सब बर्बाद कए रहल छै, एकरा भाषा राखब, बुझलियै की? आ सचो में एक महीना के छुट्टी में आयल छै? हाँ, सुनू ने, कहै छी, फैक्ट्री बंद नहि भेल छै, फैक्ट्री चलिते छै। हम यहाँ खातिर बहाना बना के एक महीना के छुट्टी लए लेलियै फैक्ट्रीमे। ए। अरे, कम से कम यहाँके ख्याल रखनाइ हमर कर्तव्य छै। यहाँ हमर घर वाली छी, हम यहाँके घर वाला छी, यहाँ प्रति हम समय नहि दए रहल छियै, तऽ कहलियै एक महीना यहाँके साथमे रहब, सुबह शाम दिन भर राति 24 घंटामे हर वक्त यहाँके सामने। हेतै। भेलै ने मन लऽ खुश? लेलियै एक महीना के। ले, खूब बढ़िआँसँ हमरा कनि चाय बना कऽ पियो, तब आबै छी हम फ्रेश भए कऽ। बौआ रे, राम खेलन, कोना लड़ै छोड़ा? सुतल छै, केबाड़ ढकढका भऽ ने अपने उठतै। ओ ओते बेर भऽ गेलै, लेकिन एखन तक सुतले छै। बौआ रे। हँ बाबू। आ एम्हर आ बेटा। कथी लगल? कहै छियौ, एते बेर तक सुतै छी केना? विचार करय पड़तौ ने, जकर जवान भन घरमे छै आ एक महीनाके छुट्टी लए कऽ आयल छी तू। ले तू कह। तऽ फेर छओ महीना चलतै तब ने काम करबै बाबू। छुट्टी भए गेल छै, फैक्ट्री बंद भए गेल छै, सब जतेक कार्यकर्ता छै सब अपन अपन घर गेल छै, तब ने हमहूँ एलियै घर। ने तऽ हमरा कोनो जरूरी नहि ने रहै आबैके। हम तऽ टारगेट कए लेने रहियै, एक साल रहबै ने तऽ हम एकटा बहिन नहि, दूटा बहिनके बियाह करबै। हमरा तऽ एकेटा भगवान बहिन देने छै। अरे बाबू, ओ तऽ बुझि गेलियै ने, लेकिन ई कहऽके लेल चाहै छियौ बौआ जे 6 महीना शादी करैके बाँकी छै, दिन निकचा गेल छै। आना जे सुतबही बैठबही घरमे रहबही तब तऽ नहि समस्या समाधान भऽ सकतै। ताहि लऽ कऽ बौआ तोरा कहै छियै जे एक महीनाके लेल तू बात कहै छी ने। तऽ चौकपर गेलियै ने हम तऽ ओकर गुरुजी भागि गेल छै ड्राइवर। हम कहलियौ हमरो बेटाके चला रहल छै गाड़ी, बढ़िआँ चलबै छै, लाइसेंसो ओकर छै। दोस्त के ड्राइवर भागि गेला। हँ। ओ छोड़ा बदमाश छलै, हरदम हर हर। बुझल ने, कहलकै जे 1000 रुपये रोज देबै आ खानो देबै। बाबू बड़ बढ़िआँ, तऽ 1 महीना बैठबी तऽ हे कतेक क्षति पड़ि जेतै, बुझल ने बाबू। ताहि दुआरे बेटा हे हम ओकरासँ बात कऽ लेलियै आ अगाड़ी मर्जी तोहर, तू जेबही आ नहि जेबही तऽ तू निर्णय कर। तू बात निर्णय किया तोरा नहि हाथमे। तऽ जेतै ने तऽ हँ। दोस्त वाला बात छै, नहि जेतै मनमे दुःख हेतै ने। बात जवान कऽ ले। ले जइयौ ले ने। ले जाइ छियौ। आइए से कल आबै लए? हँ बुआ। अखनिए से? हँ, अखनिए से करता। की करबह, जा। झूठे फूसे के हमरा से वादा करैत रहै छै जे 1 महीना रहबै, 1 महीनाके छुट्टी छै। जखनिए बाप कहिए तखनिए चलि जाइ छी। जाउ ने, कहि लेलियै छुट्टी लऽ के रहै कि एतौ कामे करऽ पड़ै, ओतौ कामे करऽ पड़ै। 1 महीनाके बात छै, कोनो बेसी दिनके बात छै? 1 महीनामे तऽ फेर एबै ने। आ एबै तऽ फेर जेबै ने ओ ने। 2 दिनके बाद जेबै, 2 दिना रुकबै। एबरी पाली एबै तऽ 2 दिना हम कतहु नहि जेबै, कमती। ठीके छै, 2 दिन तऽ पहाड़ उल्टा देत अहाँके बाप, 2 दिन। यहाँ नाराज कथी लए रहै छियै हमरासँ से कहू तऽ? कथी लए नाराज भए गेलियै? की करबै, घरमे यहाँके ननैद ये कुमार, शादी बियाहके लेल चाही ने पैसा। गहना बनेतै, बढ़िआँ। भोज करतै, कुछ देतै लेतै, कनिए खर्चा पड़ै छै विवाहमे। घरमे बैठबै तऽ कतऽसँ बाप केना कऽ हेतै बाबूके लाबल या? ए ठीक छै, जाउ ने तऽ, कैले ओते हमरा से करै छियै? यहाँ मन नहि छोट करू ने। यहाँके यहाँ हौसला देबै, हिम्मत देबै, तब ने हम 2 रुपया कतहु बाहरमे कमेबै। यहाँ मन उदास करबै तऽ कहू तऽ हमरा डेग उठतै? यहाँ एकदम हँसि हँसि कऽ हमरा विदा करू। जाइए, भगवानके दयासँ नीकसँ काम करिए, 10 टका हेतै। कनिए दिना दुख छै, बुझलियै? 6 महीना, 6 महीना रहल छै ने बियाह बियाहके। जहाँ बियाह भए गेलै तऽ यहाँके साथमे पूरा समय हम देबै। यहाँ कथी टेंशन ली? ठीके छै, जाउ ने, जाउ ने तऽ। हमहूँ बुझै छी ने, हमर छी अहाँ घरवाली, तऽ हम केना कऽ बिसरि गेल गेल छियै? ठीके। जाइ छी बाबू। कोना गेलो माय? दुआर। ले तऽ हम जाइ छियौ तऽ। कहे गाड़ी घोड़ा नीकसँ चलाबिय, गोड़ मोड़ नीकसँ चलेबै। कोनो एक और की टेंशन लिया, चिंता नहि करिया हमर। तू कमबऽ लगली तऽ आब हमरा कथी के टेंशन? बाबू। बेटा कमबै। बाबू गो। हँ बुआ। एतऽ चलि गेली तब ओना हम ताकै छी अपना दलानमे तऽ नहि देखली। ले तऽ हम जाइ छियौ तऽ। हँ, जा, नीकेसँ जिहा, अपन ख्याल रखने रहिह। फोन दिहे ओकरा, फोन करै लए साँझके। भरि दिना तऽ नहि छुट्टी हेतौ। हँ। साँझके छुट्टी हेतै तऽ फोन दिहे ओकरा। कहै छलै बाबू सब फोन मांगै छी तऽ नहि दैत रहै छै, बजैत रहै छै। अच्छा, ओकर टेंशन नहि ले। ओ हमरा आब बीमारी आदमी छै, बोलो ने, तऽ आब की करियै, लेकिन ले हम जाइ छी। हँ, जाउ। बाबू। हूँ। कहलियनि कि हँ। से की कहै छै, मोबाइल देथिन ने, कनि बात करतियै। मोबाइल देतियै? हँ, बात बात करबै कनि हिनका बेटा लग। कोनो 5 बरस भेलै, 2 महीना तऽ नहि भेलै गेला, तऽ बात करबै आ बात करिते रहै छै। एहिमे रिचार्ज भरे पड़ै छै ने, पैसा लगै छै, ओ फोकटे बच रहै छै, होइ छै। मिस कॉल मारै छी की तऽ ओ नहि से करतै बोलू। से तऽ बुझलै, मिस कॉल मारबह तऽ एहिमे एहिमे तऽ पैसा लगै छै ने। 2 पैसा बचा कऽ राखबह तब ने काम हेतै। ई एहनो बात हेतै तऽ 2 महीना नहि भेलै, बात करबै बात करबै, एतबे बात करैत रहै छै। नहि नीक लगै। कनि देर बात करिके आ दऽ देबै चट्टे मोबाइल। दौत ने, कनिए देर करबै। ला तुरन्त काका नहि आबऽ, तुरन्त जल्दीमे आबऽ। हँ। कनिया। हँ माय। अरे सुनो ने, हमे जाइ छियै भागवत सुनै लए, शुरू भए गेल हेतै। ए, भागवत सुनल जाइ छै ने? हँ। ठीके छै तऽ। अपन काम आर कए लिहऽ ने। हो तऽ भऽ गेलै, खाना बनि गेल है आ कनि नीप लै छी चूल्हा सब। हम नहि खेबऽ तब, ओने भागवत सुनबै आ ओने भोज तोज खेबै। हेतै बाबू। जाइ जाइ छै। किया गेलै? कहै छलै हमहूँ जेबै बुढ़बा। से कहै छै? हँ, हमरा कहलक हम जाइ छियै, शुरू भए गेल हेतै। ठीके छै। भागवत। ठीके छै, खाना बना लेलियै तब बुढ़िया जा। कनिया। एते छथिन। हँ, बुढ़िया चलि गेला? हँ, चलि गेलै। हे, हमर जाइ छियै बुझल देखैके लेल आ ओहिठिना जाइ छियै कने हम सजे सावरे लगली ताहि दुआरे कने लेट भऽ गेली आ हमरा लेट सेट एबै भए सकै छै मगर खाना पीना ओहिठिना बड़ा आग्रह करतै खाइए पियैके एबै हमर टेंशन नहि लिअ लेकिन माल जालके सब चीजके देखियौ हेतै बाबू हँ नीकसँ देखियौ सब चीजके कह तऽ कहलियै हमर जेबै कते दूर चलि गेलै काका हो फुकन का फुकन काका हो हाँ के छियै नहीं हो काका नहीं है बाबू कतऽ गेलियै कथी काम छल से घर में खलियै रामायण पाठ करेबै हाँ, बुझलियै हाँ। ओकरे दल दे लेलियै बुढ़बा के ए कतऽ यऽ गेल छै की कहै छै भागवत सुनै लए बुढ़बा बुढ़िया रुकू ने हम कुर्सी लाबि कऽ दै छी बैठ रहू नहि आब बुढ़बा नहि यऽ घरमे तऽ की कुर्सी लाबबै जाइ छियै आओर काम छै भाभी हँ भजी हे हँ आ की कहै छै भैया आर तऽ नहि देखै छी कतऽ गेलियै भैया तऽ आयल छल बुझलियै लेकिन चलि गेल भेटल छलै कहै छलै एक महीना रहबै घरमे नहि एक महीना केना रहतै जाहिठिना बुढ़बा रहतै ताहिठिना एक महीना रहऽ देतै नहि रहऽ देलकै कहल ओ ट्रक चलबै लए आइ काल्हि गेल छै कहाँ ए एगो उम्हर से आयल तऽ ट्रक चलबै लए पठा हँ एक महीनाके छुट्टी देने छलै बुझलियै ऑफिस ओतऽ जतऽ करै छै कम्पनीमे काम तऽ कहलकै एक महीना घरेमे रहबै आ बुढ़बा कान गेलै कोन जोगाड़ लगेलकै नहि लगेलकै हँ गाड़ी चलबै लए पठा देलकै कहलकै बेटी कुमार छै हमर ननद बाहरमे पढ़ै छै ने हँ, हँ, तऽ आब बियाह करतै कहाँ दू एकर मतलब अहूँके दुखे यऽ कहऽ पड़लै तऽ दुखे छेबे केलै की की करबै हे हमरा हमरा तऽ बुझाइत रहैए जहियासँ हम बियाह करिके एली ने एहि घरमे हम घरवला खातिर नहि हम की कहै छै नौकरानी बनि कऽ एतऽ चलि एली बुझलियै कि नहि खाली ई काम करू काम कर ओतने करैत हमर जिन्दगी कटि जेतै बुझाइ हइ तऽ इएह सब करिके ने लोक बूढ़ भए कऽ मरि जाइ छै बियाह जखनसँ होइ छै ने तऽ घरेके टहल बजबैत बजबैत बकरी पठरू दुनियादारी सब चीज खैर कोनो बात नहि लेकिन भैया नहि यऽ घरमे दुखके बात छै कनि दिना रहना चाही लव तब बियाह करना छियै से से हमर बुढ़वा बुढ़ियाके आँखिमे कोट करै छै सबसँ बुढ़वा काल जे घरमे भए गेल छै उहे पठा दैत रहै छै एकटा गप कहू तऽ हरदम बुढ़बेके कहल पर कथी लए नाचै छियै अहाँ कथी अपना करू? हिसाबसँ कनि मनि काज करू आ आरामो करू जे से बात थोड़ी छै। छै आँखिमे काउंट करै छै एक रति बात करे के मन होइ छै मर्दवा से तऽ हाँ। बुढ़वा लए जा जा पड़ै छै मोबाइल मांगे लए बुढ़वा लए मोबाइल लै छै तब बात करै छियै एहन दिन दुनिया चले बुढ़वा रे साँझ के सुति रहै छै मर्दवा कहै छै हमरा साँझ के गप करिह ए। कहू आ दुपहर के मर्दवा के छुट्टी नहि होइ छै तऽ गप करबै अखन भैयासँ मोबाइल लिअ हँ, अहाँ छै ले की, छै मोबाइल छै की दिअ ने बात करै छी कए दिन से बात नहि केलहुँ छियै मोबाइल हे लिअ। ये ने सुनू ने बुआ ये हँ बुढ़वा से तऽ मोबाइल नहि मांगैत रहै छै पिताइत रहै छै बुढ़वा अहीं से कखनो काल मांगब ने तऽ मोबाइल दए देब की हेतै लए ले मोबाइल हम अपन टालबाड़ीमे तऽ हरदम आबिते रहै छियै लार लाबै लए लार लए जाइ लए हँ तऽ हम नहि हैत तऽ किछो लए कऽ फेकै लए जायब ओहिठिना मोबाइल लए लेब गप कए लेब ठीक छै ठीक छै ये ने सुनू। मोबाइले छियै तऽ आँय हे कनी देरके बाद अहाँके मोबाइल दए देब हम बातचीत करिके हेतै ने से आ तऽ कए लिअ ने एखन सामनेमे फेर हमरो काज पड़ै छै ने आ अहाँके सामनेमे केना गप करियै से कहियौ तऽ हम मोबाइल बोलू अहाँके घरे पुगा देब हेत ने हेतै आँय हेतै बुढ़बा आओर कोनो से चलि एतै फेरो तऽ देख लेतै हम राखि लै छियै ताबे सएह तऽ मोबाइलमे 12 चीज छै उड़ायब नहि किछो बुझलियै ने नहि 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 उड़ायब नहि उड़ायब हँ आ हेतै, मोबाइल हेतै। हमरा पठा देब एना सुनू ने हम जे मोबाइल लेली ने हँ। से हमर बुढ़बा बुढ़िया जे अथियो करत तऽ कहब नहि ओकरा हेतै नहि ने नहि कहबै नहि कहबै लेकिन रामायण पाठ वाला बात कहि दे बुढ़बा हैया एलै बाबू ओहो काका गोर लागी हाँ सुगन का अरे हाँ तोरा बुझऽके चाही ने तू समाजमे नहि रहै छी घर पर रामायण पाठ कहलिए करबै तऽ कहलकै जो दल दे आबही फुकन का तऽ दल दै ताहि छै दुआरे कनिया बहुरिया लग बैठ कऽ दल दै छलियै कि दुआरि पर दल दए कऽ चलि जैतियै हमरा बुढ़बा तऽ दुआरे पर रहियै ने तोरा आरके नहि रही ने घरमे तऽ कहलकै बैठ दुआरि पर छलियै ने बैठल। बैठलियै ओ कहाँ रहो ने तऽ गेल ओ तऽ पानि भागवत भरै मे लए। गेल छलखिन कि दुआरि पर छलखिन भागवत पर साहेब के बैठल छलियै हाँ अखन एलियै एक घंटा भेलै ई बात तो बहुत हमरो के नजर में बहुत गलत बात छै जवान जहान जितना बेटी पुतोह छै चेली बेटी छै तऽ इतना अकेले में बात करना आगू बाबा हाँ। एकटा गप कह तोरो आरके घरमे नहि रही हम एलियो भाभी कल पर पानि भरै छलो फुकान काका गो फुकान काका गो हल्ला करैत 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 तब एक घंटा पर बजलहुँ, कहै छै कि जे नहि यऽ घरमे, नहि यऽ घरमे। हम कहलियै नहि यऽ घरमे तऽ गेलियै कतऽ? कहै छै कोन काज यऽ से? कहलियै रामायण पाठ करेबै, दल देने रहियै तऽ कुर्सी देलको लाबि कऽ बैठलियै। भए गेलै, ओते रामायण पाठ नहि कर। आ एबे केलै, हमरा लग बैठबे केलै तऽ कथी भऽ गेलै? आँय, की भऽ गेलै? ई बात तऽ एना नहि बाजऽ। की भए गेलै? की भेलै के देखै जा। पुतहु छी, पुतहु जकाँ अच्छा रह। एकटा गप कहतऽ, हम एकटा बात बुझै लए चाहै छियौ। मानि ले रामायण पाठ करै छी, भजन कीर्तनमे रहै छी, भागवत सुनै लए जाइ छी, मानि ले अङ्गना घर कोइ चलि गेलै, एते दिना कहियो देखने रही? आइ देखली न। अरे तऽ आ हमर एहन तऽ नीके बात कहलियौ तोरा। खा मनमे छौ तोरा न जे हे जमान हे, जहान ये ना छै। सुनू, अहाँ जाउ जाउ, अहाँ जाउ, निकलू, जाउ जाउ न। हेतै लिअ। से कर। लेकिन ई बात कथी बात छै? कथी कथी इशारा करै छथिन ई सब? आँय, कथी इशारा? की कथी छलै कुर्सी जेबे पर बैठा? कुछो नहि छलै, बेसी से मुँह नहि चलाउ। कुर्सी पर बैठा के कोन गप छलै? कोन गप रहतै? ओहिने बातचीत करै छलै, कथी बात रहतै? दादा, बातचीत? कहियो आवाज ऊँच आवाज में बात करे रहे? नौपन करे करतै तऽ ऊँच आवाज में नहि बात करतै। कहाँ दूर 24 घंटा जखनी जे करतै से करतै। भऽ गेलै, आइ दिन के बाद हम कर देलियै। के देखला कहियो बोलै छलै या ना? एना बजै छै। बात तऽ कुछो जरूर छै ने। हाँ। दालि में काला छै। आइ कते शाम से ई बजलै। अते दिना केना ने शंखा लगतै हमरा? शंका के बात ओ अपने आप दे दऽ रहल छै ने, ओ अपने दऽ रहल छै। हम हमरा तऽ समझने छलै जे एना सुनो ने, एतऽ जे हम चलि एलियै तऽ की ने दै छलै, लेकिन देखलियै ने की ने दै छलै, पैसा देलकै कि कथी देलकै। देखलहक लेकिन एना कऽ दै छलै। अच्छा, शंखा तऽ ओ भेलै हमरा। आब की रहै नहि रहै से ओ नजरिसँ हम देख नहि सकलियै, हाथ एना केलकै से देखलियै। सब चीज देखलियै, हमहूँ देखलियै एना कऽ पकड़ल के कहलकै अहाँ जाउ। जाउ अखनी नहि कहलकै एना कऽ अहाँ जाउ, कोनो जरूरी रहै पकड़ैके? कोनो जरूरी नहि, कहलकै चलि जाउ अहाँ, भए गेलै। अच्छा ठीक छै। हाँ। ई बात याद रखने रह। हेतै हेतै। एकरा नाना गाम के पेड़ा देखेबै हम। हाँ। बाप के तमाशा देखा देलक। कहाँ सब तरियो के देखै छियै? कहलकै मोबाइल बुढ़वा कतऽ है, फेर बजेबै तऽ ए हैया हे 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 बुआ ये हे। अच्छा ठीके छै, आबै छी। हेतै हेतै, ओके ओके। हे हे हाँ सुनू ना, हम कथी कहै छी, बात के लिए भैया से बुझलियै? हाँ। ई पछाड़ जे हमर टाल वाला नहीं है जी। बांस वाला अथी एमे आउ न, ओहि बाट बुढ़वा अंगने में छै। हेतै हेतै। जाउ। हेतै, अहाँ निकलू नहि देखो। हेतै, हम हम चट छिना आबै छी। होतै। लिअ, बेसी काल नहि वेट करायब। हेतै। हेतै। अरे तोरी भला के मच्छर केना को बाबू कतऽ आबि कऽ बैठ रहलियो। ई भाभी कखनी एतै नहि एतै? हे जे आबै छै भाभी। हँ की के गेलै? कहै छलियै एतै मच्छर, ताबत हमरा खौक के देलकै। छलियै बाप रे, बड़ लेट लगा देलियै। बुढ़वा अंगने में बैठल छलियै की तऽ हम की कहै चुपे चापे एली। कोइ देखलक नहि ने? नहीं नहीं देखलक। हे मोबाइल डार में क्या के लाबलियै? भाभी। हे ये न सुनू न, काल्हिो परसू मांगब तऽ बात करै लए देब मोबाइल की? अहाँ जखनी जखनी मांगबै तखनी तखनी देब, हरदम अहाँके दए देबी मोबाइल हम। हे तेहन सुनू, कखनो जे बुढ़वा मिस्टेक लियो जे पूछत न कोनो बात तऽ ओकरा कहब नहि सच्चाइ, नहि तऽ कहतै कि से दोसरसँ मांगि कऽ मोबाइल चलबै छै तब बात करै छै। बुढ़वा किछो किछो कीन कऽ लाबि कऽ दैए खाइ लए? हँ सरदुआ बुढ़वा कथी लाबि देतै? ओकरा खाली दवाइ लाबि दै छी, दूध चाय दही बना बना दै छै टाइम पर की? चाय सब बना कऽ कुछ कथी नहि। भाभी। आइ हम पीत के मारब तऽ कहलियै कुछो नहि करि देबै। अच्छा अहाँ पीतहुँ नहि, सुनू ने, अहाँ लए देखियौ फ्रूटी लाबि देबै एकटा। आइ अहाँ फ्रूटी पीयू। लाबि देलियै? हँ, एकटा अहाँ पीयू हँ। आ एकटा हम पीबै, हेतै ने? आइये अथी ला पाइप लागले लाबने छियै। हँ ई लिअ ने अहाँ लिअ। आइये बौआ, हमरा लए फ्रूटी लाबि देलियै? ओ भी हम अपना हाथसँ अहाँके पियाबै। एहन तऽ सहनता लागले रहि जाइ कि अहाँके भैया या कोइ हमरा लाबि कऽ देतै। खसुआ दिन चैनसँ की कहै छै, ओहो रातिके अबै छै, अपन चलि जाइ छै सबेरे उठिके। हमरा बड्ड सहनता होइ कि एतऽ जैती घुमै लए, किछो खाइती। हमरा संगे किछो नहि जेबै? लाबि कऽ दै छै। हमरा संगे जेबै घुमै लए? हे शनि दिन आ शनि मन्दिर ने जायब घुमै लए, बड्ड मेला लगै छै। जेबै? हँ। ये सुनू ने, तऽ हम अपन बुढ़बाके कोनो दोसर बहाना करबै, बुझलियै? आ तब हमरा नेने जायब की? हेतै, फ्रूटी पी लेबै। लिअ, यहाँ पहिले पियू तब हम पीबै। बाप रे, हम कहलियै अपना हाथसँ भाभी पियेबै, अहाँ पियू, हमहूँ पियै छी। रे आइ तऽ हम ई हमरा लगमे बहुत सफाइ दैत रहै छै एकरा देख लेलियै एखन बादमे पेशाबो हमर सटि गेल जे हेतै से हेतै पहिले एकरा पकड़ै पड़तै ई हमरा हाथसँ जखनी छूटि जेतै गाले लग जेतै। एकटा गप कहू तऽ भैया बिना अहाँ एते दिन केना रहि जाइ छियै? कथी करियै हम आब तऽ हमरा कथी पितलो रहै बुझलियै बौआ। हम कहै छियै आब एतै ने तऽ हम कहबै हमरो लए कऽ चलै लए, हम नहि रहबै एहिठिना। कते दिन एतऽ रहबै आ कते दिन नौकरी करियै हमरा से कहू। छोड़ छाड़ के अपने सलीम की गली देवर संग अहाँके भाभी मजाक- संगी मंदिर को चली। अहाँ मजाक करै छियै? पितलहरा। हम कहै छी कि अहाँ छोड़ि दियौ सब झंझट आ चलू हमरा संगे। कतऽ? हम जतऽ लए जाइ छी ततऽ। बा- पागल तऽ बता छी अहाँ, दिमाग नहि यऽ? लिअ, हम अहेँ खातिर कहै छी तऽ। अहे खातिरके बात नहि छै। मानि कऽ चलू हमरा बियाह भेल छै तऽ घरवला तऽ हमर उहे रहतै ने यौ। अहेँ टाके कहै छी, कते भौजी देवर संगे फरहार भए गेलै से बुझना तऽ छै। भेलै बेसी तऽ अहाँ नाटक नहि करू, हमरा नहि नीक लगैए ई बात सब। फरार भऽ जाए। बौआ पहिले के हमरा से बियाह करू। ओहि दिना तू कहै छली जे तोरा हमरा निमंत्रण देले छी, हमरा एहिठाम अष्टजाम भागवत होतै आ ई कोन अष्टजाम भागवत के कथा सुनि रहल छी बड़ प्रवचन। बाबा गो। हाँ। एक ध्यान कहै छु। उठ कहबी तू हमरा। मोबाइल देने रहियै भाभी के, बुझली? एने बजू ने। भैया से गप करै लए। हाँ। तऽ हम मोबाइल एलै दै लए। घर नहि छै हमरा, अङ्गना नहि छै, दुआर नहि छै, ई बाँस बाड़ीमे रे मोबाइल लेने देने दू आदमी गप केनाइ। ई तऽ हम पेशाब करै लए निकललियै घरसँ बाहर आबै छियै इतना तऽ हम तब देखै छियै ई तोरो के दूगो गोड़े तऽ हम कहलियै हमरे पुतोहु छियै। एक ए, कहै छै ने। देखथिन ओना नहि बाजथिन, एहन कोनो बात नहि छै बुझलखिन। हाँ। ओ, मोबाइल सही मे एकरा से लेने छलियै बात करै लए, ई नहि दै छथिन ताहिसँ ओकरा से मोबाइल हम नहि दै छलियै हैं, रोज हर में साथ में देने रहिए मोबाइल। बाबा। तब बात कर के लेल तब हेतै। भाभी लिअ, हम जाइ छी। बाबा जाइ छियौ। हाँ जो, चला अंगना चला। जे नहि से सोचैत रहै छै बुढ़वा बूढ़ भऽ हाँ, गेला हाँ। दिमागे नहि सनका बता अपनो मोबाइल नहि देतै लोगो को नहि देतै बात खेल करै करे कोइया में तेल करे अपन घर वाला के छोड़ के आ दू दुनिया के छोड़ा सब मेल करे। हम सिखबै छै, चला। पत्रकार नहि तऽ हमर पीछा पीछा करैत रहै, कतऽ जाइ छियै नहि जाइ छी। पीछा हम करै छियै कि तोहर व्यवहार कर रहल छी? हाँ बड़ खराब है सप्तरी वाली व्यवहार के घा दू। सप्तरी वाली तऽ इतना नाम कमेल रहे दोसर में, आइ तेसर में नाम कमा रहल छै। देखै छियै ने सप्तरी वाली के दुनिया के लोग के बाँटै छक आ घर के लोग के डाँटै छक। हम नहि बुझै छियै, हम धिया पुता छियै। जे नहि से उल्टा सीधा नहि बाजू, बुझलखिन कि नहि? जमा छै कते बिगड़ल सप्तरी वाली। हेलो सुना, घर कतऽ जाइ छै? टांग चीरे या टांग दाबा? कथी कहल की? टांग दाबे लए कहलियै तऽ कथी कहल? टांग दाबी दिए? हाँ, आँय? टांग। टांग दाबे के सटाम हम कर दे ने दाबि देली तऽ फेर करल चिन्है नहि छथिन हमरा। एते दिन जे नौकरी केलियै ने भऽ गेलै, आब सप्तरी वाली नहि करती। नोरपन करी तऽ बड़ नीक सप्तरी वाली। गजब। अपना बैठ के खेतै खाली एक एक थरिया। जो सुतिए रही है कंटी जो कंटी दाबि दिअ, जमान लोग छै कर दऽ कऽ चलि जेतै, हमर फर्श प्राण छुटि जायत। सीताराम सीताराम। कहिया से सीताराम। सीताराम? कहिया से, कहिया से सीताराम? सीताराम आइए से छियै, सब दिन से सीताराम छियै जी। एहिटा बात कहता की? तरवा मगर लहर फेंक देने छै हमरा, तरवा से लए कऽ तऽ मगर तक लहर फेंकलक। कारण की की बात से कहबह तब ने। उ जाइ छलै घर सुतै लए। हाँ। कहलकै सैया दल खटिया गोसैया दल नीन। हाँ। या या रे निनिया की जो जो रे निनिया। अच्छा अच्छा। ए हम कहलियै घर कतऽ जाइ छी वो ने। हाँ। या हमरा टांग दा जा से जा कहै छै की टांग दाबि दे लग कंठ दाबि दै छी, हमरा तऽ जी उड़ि गेल, कंठी तऽ दाबिए दिअ। केना कोनो डर भए गेल। सुनऽ कहै छियै, तोहर बातके हम कदर करै छियै, तू ठीक केलह, लेकिन आबो तक विचार करहक ने। भरि दिन ओ बेचारी काम करैत रहै छै, गोबर गस्तर अङ्गना घर निपनाइ पोछनाइ हेन टेन दुनिया जमाना आ गोर तोरा दुखै छ। बाह रे दुनिया। हाँ, तू एहन बात कहियो ने कहै छलै, तोहर भाषे बदलि गेलै। भाषा नहि, सुपता बात एहिना कोन कटा दाबै होइ छै। छह? सुपता बात कटा होइ छै, बुझल ने? आ कोनो बात सो कहबे करा। हमरा कथी तऽ कहबह? फुरबे नहि करै छै ई भाषा कहिया सब बदली भेला तोरा बदली बात नहि है जायज बात अपना परिवार में अपन में कहे के देने कहि देनाइ जरूरी छै किए कते मन बढ़ाव नहि करे पड़लै हमरा तोरा ओकरा धिया पुता भेलै पुतोह भेलै बेटी भेलै बेटा भेलै ओकरा केना राखबै ई कभी छै तऽ हमही दाबऽ जेबै तेल लगबऽ जेबा तू तै मान तै पैयल हन ने जे तोही ओकरा लगा यार भाषा ठीक से नहि बजल आब है कहलियै या कनि टांग दा की कह ओकरा ई कोन भाषा ओकरा बदला मन नहि भेल हेतै नहि कए देलकै ई बातके लेल एतेक बात तरबासँ लए कऽ मगज तक लहर नहि कारण कोन रहै जे कहलकै जे टांग दाबि देब लऽ कोठ दाबि दै छी हंस केना ने उड़तै आदमीके लड़ी दाबि के मरि जैतियै अरे ओ काम काज करै छै धिया एखन अपन मूडमे नहि हेतै कोनो टेंशन हेतै ओहि बातके लेल ओतेक सोचऽ पड़लै चल आब आ तू ओकरे भाँजमे चलि गेल हँ ओकरे पार्टीमे सीताराम के नाले दिमाग तोहर सही छ आधा पागल हमरा भए गेलै फ्रीज नहि उड़लै हमरा बुझे एकटा फेर तोहर गड़बड़ भऽ गेल नीक बात कहै छै तोरा गड़बड़ बुझाबै छै चल तोहर बिचला तार जे मस्तन में छ हाँ। से मेमोरी गड़बड़ा गेल तो हमर मेमोरी गड़बड़ हाँ तोहर मेमोरी गड़बड़ छै ले हमर गड़बड़े रहे धक तू एक और नीक बात कहै छै ने तोरा बकचोन लगै छौ से ला रहे धक जा हम नहि बुझै छियै कोनो दुनूके खेला या बात हम बुझै छियै लेकिन बाजै नहि छियै दालिमे जरूर काला छै हमहूँ सोचि रहल छियै ने लोग नौकरी से लोग आबि जाए सप्तरी वाली सप्तरी वाली सप्तरी वाली नहि कोनो बात ये तो कथी करै छथिन नहि कोनो बात अस्थिर रहल ये तो कथी करै लेलखिन हमर रूम में नहि एकटा छै कनिएटा गप करै लेल कथी गप करे के छलै बाहर गप नहि भऽ सकै छलैया नहि ओते जोरसँ नहि बाजल ने बेसी जोरसँ नहि बाजल ने छै नहि से ई कोनो चालि भेलै खराब चालि छै चाचा हिनका नहि। सुनू तऽ बाहर में कथी गप करै छै कथी हल्ला करि के अयतियै कि नहि सुन न महारके बात ई बात सुन न की कहबह जानिते छह तू हमसभ ने दबाइ करिते छियै नीक बेजाय करिते छियै जेहो दबाइ करै छियै ओहो बेकार होइ छै अन्न पानि खाइ छियै ओहो बेकार भए जाइ छै एक से तू पलटि देबह तऽ सब चीजमे सुधार भऽ जेतौ ओहिमे कथी कोनो कथी कथी कहलखिन नहि नहि सएह कहलियै मतलब दुनिआँमे अरे जाहि खातिर तू बयाल फिरै छै अपना घरेमे भऽ जेतै तऽ कोन भारी बात छै एहिमे तऽ दऽ देतु ने हम कथी खातिर मोबाइल घुमै छी मोबाइले खातिर मोबाइल हमरा दए देतु ने तऽ अरे मोबाइल एकेटा मोबाइल की बात की करै छै बढ़िआँ मोबाइल सब कीन देबौ बढ़िआँ अगर एने पलटि देबह हमरासँ तऽ दुनिआँमे दियौ ए हे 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 हम सब बात बुझि गेलियै हिनका बुझलखिन हाँ, हाँ। एकरा नहि कहऽ पड़तै हाँ। लेकिन एहन गिरल इंसान ई रहथिन कहि कऽ से हमरा विश्वास नहि छलै बुझलखिन कि नहि घटिया इंसान घटिया सोच के बुढ़ारी मे एहन मती ई छोड़ा ने ई मोती भए छै मोनेके बात छै। मन के बात बेसी नहि बुझत बुझलखिन कि नहि हाँ। माय करी मरि गेल छै से एहन चालि छिता छै हिनका अरे आँय? छोड़ा ने तोरा देखलियै ने ओहिठिना ताहि दुआरे कहलियै जे कथी लए दुनियादारी बुझायल कथी देखलक हम कोनो गलत अथी करै छलियै ओकरा संगे आइ के हम फसल छी ओकरा संगे नहि नहि ओहि बात तऽ छोड़ा नहि बातके तू जे चाहबक रानी बनि कऽ राज करबक हमरा हमरा रानी बने को ओते शख नहि है बुझलियै कि नहि ओ बात रानी तऽ हेबै ओहि रानी सोचऽ बनी। बुझलक ने की हेतै ठीके छै हम एकर बेटा के फोन करि कऽ कहै छियै भेलै कि नहि तऽ हम कहै छियै बाप के चालि छी जा केहन छै अच्छा जाइ ठीक छै बुढ़िया तू के की कहै कहबै ला हम हम ई जाइ छियै बुढ़िया के कहै लखनी अच्छा हम जे सेव केने छियै ने एहिमे मोबाइलमे तऽ हमही जाइ छियै राम खेलनाके कहबै तोरा ई दिमागमे आबै छौ ने कथी सेव केने छथिन की केलक बाप ने कथी कथी केलक सबटा एहिमे सेव छै मोबाइलमे जा तू नहि बात मानह नहि मानह बात बुझल ने आ देख रहल नाटक केना केना होइ छै बुझल ने हम बिगड़ि गेलियै तऽ बुझल ने दुनिआँमे कोइ नहि बचबैवला हेतऽ ले ठीके छै हाँ। ये इहे चालि छिचाइ बुढ़बाके हमरा बुझाइ कि आब हमरा आइ समझमे आबै छै जे एकर चालि छिचाइ कथी छलै आ केहन ई व्यवहार करै है हाँ हम बुझि गेलियै सब गप अच्छा ठीक छै ई फोटो ई मोबाइलमे फोटोए घिचने हेतै ने जे हम आ ओ सब तरिया बैठल छली तऽ ठीके छै बेटा कहतै कहतै तऽ बदल खसो मर्दबा विश्वास नहि करि ले ओकर बात पर ई तऽ नहि विश्वास करतै जे हमर बाप बापके चालि छिचा केहन है कहिके ठीके है समय एतै ने तऽ ओहो चीज ओकरा हम सच्चाइ देखा देबै जे हम खराब नहि छियै खराब एकर बाप छै से चीज कहिके ठीके है ई बुढ़बा फोटो केना घीच लेलकै ओतने टाके मोबाइलमे चट सीना रुक तू रुक हमरा अखनी ब्लैकमेल करै छी ने तोरा अपने तू एक महीना दिन ब्लैकमेल भए जेबही तू केहन सोच के भऽ गेलै हे भगवान एहन एहन आदमीके कैले धरती पर बुझाय हमरा कोनो ने कोनो उपाय आब करैए पड़तै जब एकर एहन नियतके ई बुढ़बा भऽ गेलै तऽ हमरा सब दिन दिन प्रतिदिन ई टॉर्चर करिते रहि जेतै रुक हम कोनो ने कोनो उपाय करबे करबै एको बेर झालो बाटे तकलियै नजर नहि पड़लै कतऽ है कनि जाइ छियै रोड पर जेबै तऽ देखेतै की ककरो नहि देखै छियै बुझाइ ओना नहि निकलतै की ककरो दिए समाजे पठबऽ पड़तै कथी करू हमरा तऽ कुछो नहि फुरा हे बजे जेना सुनू ने ओ नहि हवा सप्तरिया ओकरा ने कहब कि सप्तरी वाली भौजी बजबै हवा बुझलियै जाओ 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 कनि बजना जाओ हे ये ना सुनू ने कहब कि ओ बाँस वाला अथी मारबै लए हाँ जा ये तऽ कहीं रोड पर कोई देख लेतै ओहिके तऽ हेतै ठीके जाइ छियै हम देखै छी एक भोर जे बहरेलै ई घर अङ्गना छोड़ि कऽ कतहु थाह नहि छै एक मन ओहि भनसा घरमे लगल छै आँय गोसाइ घर नहि खोलि देलकै नहि गोसाइ घरके बढ़लकै नहि पानि आनलकै आब हम सभटाके बढ़ैन लए कऽ बोढ़बै सफा करबै एकटा बुढ़बाके पहिने आबऽ दे तऽ ओकरा हम देखा दै छियै आ जे ने से दशा ई बुढ़ा बुढ़ाके हमे करबै आब आ इएह बुढ़बा रहतै घरमे कि हमही रहबै आइ बाहरमे सब काम पड़ल छै की बात? हमरा घर पर कथी भेल कथी बड़बड़ करै छह कथी भेलै हाँ? बाप के हुरिया भेलै कचका मरचा की आइ काल्हि हमरा साढ़े साथी कर हमरा अंगनामे चलि गेल छै की हँ चलि एलो आब अंगनामे दिन दशा लगल छौ हमर बात केकरो नहि सोहाइ छै आखिर की बात छै तोहूँके तोहर बात पुतोहके सोहाइ छौ ने केकरो नहि हमरा नहि सोहाइ छै पुतोहके तऽ तोहर बोली सोहाइ छौ कहै छै जहू लए कानली सेहो ने भेल हँ आते सोचलहा सबटा बर्बाद भए गेल रे भाइ कौका कोन तर सोचला बर्बाद भए गेल ओ बात की बुझबह गुड़क मारि ठोकरे जानै छै तू नहि बुझबह परिवार चलबै अच्छा। चलबै ढेन टेन ओहि दिन हँ पुतोह के भलाई कते ने छला भलैया कथी ने कहलकै भलैया या भरि दौरा हूँ। हैं तू पुतोह के एना नहि करै छी ओना नहि कए दै छी ई काम नहि कए दै छी ओ काम नहि कए दै छी एहिना रखबही कहै छलहुँ ने हँ पुतोह के तऽ आओर सही बढ़ि गेलै भोरे जे बहरेलै सखन धरि आयल छ घरमे भनसो भेल छ गोसाइ घाटा खोलले नहि छ कुल्हा निपले ने छ बासिए ओकरा बापके हमे कर्जा के नौकरनी छै हमे ओकर चलो तऽ भनसा घरमे कते घी आयल छै आब देखी जे खर्चेबो कर देखा तऽ ई की छियै भनसा घरमे ई की छियै ई ई ई की छै घिनल हाड़ी पतली ई कथी छै हैं देख लेलिए देख लेलिए देख ले आब चल दुआर पर देखियो जे माल जाल बकरी पशु कते गोत गोबर में घिनायल छै एना या बन या देखबो नहि कर अखनी तक नहि एलै कते लेट लगेतै कोइ देखियो नहि ले एते रुकै छै ताले अखनी एतै फेर बुढ़बा तऽ कुत्ता नहि सुनिते चलब है कि कतऽ गेलै घरसँ बाहर नहि गेलै चलि ने अबै बुढ़बा सप्तरी वाली भौजी आन दिना एना अचानक ककरो दिए समाद नहि पठाबै छलै अचानक आइ समाद पठा देलकै ना ना, ओ हँ दालमे जरूर किछु काला छै। आइ अचानक बोलेलकै, समाद पठेलकै। बहुत दिनसँ भैया घरमे नहि छै। ओ एक दिन बुढ़बा देखियो गेलै, शायद बुढ़बो कुछ ना, भैया घरमे नहि छै, फोनो नहि करै छै। मोबाइल तऽ हम ओहि दिनसँ देलियै नहि, शायद मोबाइल पहिले जा दे, ओकरेसँ पुछबै आन्तरिक गप की छियै, आन्तरिक भेद की छियै, भेदके बात की छियै, रहस्य की छियै। जेबै तकर बादे पता चलतै। कते लेट लगा देलकै बजर खसुआ। आउ ने झपटि के, दिमाग खराब करैत रहै छै। तखनिए बजेलियै, अखनिए अबही, बाते ने बुझैत रहै। दिलवा में सजल छै भौजी तोरे गे नाम। ये ना आउ ने। केलको तोहर बुढ़बा अपना झूठे के बदनाम। झूठे के बदनाम केलकै से हम बुझलियै। हाँ। हम कथी कहै छी से सुनू। कहू बुझलियै ने। मजाक करैके मूड नहि छै अखनी। देखू, ओहि दिना जे अपना सब बात करै छलियै कि नहि, आ फ्रूटी पिया पी करै छलियै एक दोसर कि नहि, हाँ हाँ से बुढ़बा की कहै छै, फोटो घीच लेना छै, बुझलियै? फोटो खींच लेना छै। हाँ, फोटो घीच लेना छै आ कहै छै कि से हमरा ओकर घरवला दिया, अहाँके भैया दिया, कहै छै ओकरा देखा देबै। तऽ हमरा ओ टेंशन होइ छै, कथी करियै आब? अहाँ ओहि दिना कथी कहलियै से अहाँ भैयाके छोड़ू आ बोलू हमरे संगे चलू, कहै छलियै कि नहि? हाँ। तऽ अहाँ, हम एकटा बात कहै छी अहाँके, मानि कऽ चलू अपना दुनू गोरे प्रेमो जे करबै तऽ ओकर बीचके काँटा के छै? कबाब में हड्डी तऽ एकटा बुढ़बा छै। बुढ़बा छै। बुढ़बा लग सच्चाइयो छै, प्रूफो छै, ओकरा थाहो भऽ जेतै सब गप। तऽ हम एकटा गप कहै छी अहाँके, अहाँ यदि हमरासँ प्रेम करै छियै कि नहि, हाँ, तऽ ओ काँटा जे हइ ने, काँटाके साइड करि दियौ, बुझलियै? काँटाके साइड करि दियौ। हाँ। सुनू ने, झाँपि तोपि कऽ हमरा नहि बुझै छियै हम, अहाँ दिक्कत होइ छै हमरा, खोलि कऽ कहू की बात छियै। मूर्खे, ये ने सुनू, हम कथी कहै छी अहाँके। हम कहली कि बुढ़बा देखू कते दिनके मेहमान, कनिए दिनके, कनि दिनके बाद ओ तऽ मरबे करतै, ओहिसँ पहिले मारि दियौ, बुझलियै? ओकरा जानसँ मर्डर मारि दिअ। हाँ। एगो नहि करबै कि नहि से कहू ने। हमरा पर तऽ नहि हैत। ये केहन बात करै छी, नहि करबै हमर नहि गो, राम राम, धर्म के काज करै छी हम, भगवान ठीके छै, लू, आइ दिन के बाद हमरा से नहि भेटब अहाँ, बुझलियै कि नहि? अना सुनू ने, अना सुनू ने, बाते सुनू ने नहि बाजी, सुनू ने, सुनू ने। हम तऽ सब गप बुझै छी, ई हमरा एते चाहे ने, हमर गप मानबे करतै आ बुढ़बा के मारबे करतै। केहन ओठ पर चलि गेल रहै गाड़ी, केना कऽ उलटि गेलै यार। अखन तक हम एकटा कीड़ा चुट्टी तक के नहि मारने हेबै, लेकिन एकरा खातिर, एकरासँ हमरा प्रेम भए गेलै। आ इएह बात इहो कहै छै, हम अहाँ खातिर अहाँसँ बियाहो करब, अहाँ सङ्गे जायब। ई बुढ़बा कोन चीज छियै, पहाड़ तोड़ि देबै ई तऽ बुढ़बाके छोट सिना साइड लगा देबै। भजी सप्तारी वाली की बात? अरे रुकू ने, सुनू ने, सुनू ने, अहाँ जे कहलियै बुढ़बाके सोहा करै लए, करि देब। कर देबै? हाँ। साचो? हाँ। ए तब तऽ बड बढ़िया रहतै यौ। अहाँ बड नीक छै। ये ने सुन ने, कांटा रास्ता से क्लियर भऽ जेतै। हाँ। बुझलियै? ओकने देबै हम रास्ता। आ की कहै छै, कानो कान ककरो खबरो नहि होबाक चाही, बुझलियै कि नहि? आ केहन टाइममे कखनी मारबै से अहाँ जानू, आ केना कऽ मारबै। बुढ़बा केना कऽ मरतै से हमर काम। हाँ, गुड आइडिया, इंटेलिजेंट आइडिया। सुनू ने, साँपो मरि जेतै आ लाठियो नहि टूटतै। हाँ। हम एकटा दबाइ नेने आयब, एके बूँदके दबाइ छै, ग्लासमे एना कऽ धए देबै, बुढ़बाके पिया देबै, एक बूँदमे बुढ़बा भए जेतै खून, कोइ नहि बुझतै। ए तब तऽ ठीके छै। ये ने सुनू। हाँ। हमरा साँझके टाइममे चुपेचाप झाल बाट हमरा दबाइ दऽ देब। जी। रातिके बुढ़बा दबाइ तबाइ खाइत रहै हिनके भेलै कि नहि? हाँ, आइए साँझ को हेतै, हेतै। हम अखनिए चलि देलहुँ लाबै लए दबाइ। जाउ ने, कोइ देखतै, बाहर से आबै जाइत रहै, जाउ। चलिए, जाउ, बाय हे। बाय। बाय। चल ना दुआर पर, देखे कते घिनायल छै या ना। देखी तऽ। देखो तऽ ई की छै? बकरी तकरी एखन तऽ जोड़ले छै। ई की छै ई घिनायल एते? अखनी जाय एहि लए कऽ दिया लगिया तऽ केहन मन हेतै? अरे धन कतौ माल गेल हेतै, गाय कोनो नाच। आवश्यक जरूरी काम से गेल हेतै तऽ एहिके लेल एतेक टेंशन मे लेबह, टेंशन लेबह तऽ भेलै। फेरो तऽ तू ओकरे बात लाबै छ, कोनो बात काम नहि लाबै गेल के हेतै। बात नहीं। ले ले। कथी बात होइ छै, कथी बात? अरे की बात? कोनो बात नहीं, जा भनसा करेगा। आँय? जा जा। वो हमरा बारे में तऽ नहि ने बजै है। नहीं बजे छै, जा ने भनसा बजतै तऽ करेगा। हमरा से बुरा कोई नहि हेतै, उएह सब तरी वाली नहि रहि गेलै आब। की ताकै छै हमरा मुँह दिसन? दुनिये बदलि गेल जतऽ हमरा से तकला से हेतै एलै आब काम काज करतै भए गेलै चलो। अरे कतऽ जेबै? जो ने गेलो, जो जो ने गेलो अंगना जो। अरे तेरी भला आब न। कहै छियै जो अंगना गेलो, अंगना जो ने। अंगना गेला तऽ हमरा की हेतै? आब ऐसा खाना बने भऽ गेल। की कयल जाय आब? की सोचिए हम? कुछो तऽ जरूर सोचबै हम दिमागमे। घरेमे आइ तऽ बुढ़बाके खेल खतम छै। बदर खसुआ कहलकै एबै तुरन्ते, अखनी तलक नहि एलै। बुढ़बाके ख्यालो भए जेतै, अखनी एतै ई। छै भाभी? हँ छै। एहिमे से एक बूंद जे छै मात्रे गिलासमे जे पानि देबै, ओहिमे दए कऽ बुढ़बाके पिया देबै एक बूंद। हम निकलै छी आब। आ सुनू ने, की हेतै नहि हेतै खबर करब, हम ओहिठाम बैठल रहबै। जाउ ने से काल्हि भोर भोर। काल्हि भोरमे नहि, अखनी आधा घंटामे खेल खतम यऽ। ओके, लिअ, हम जाइ छी। आइए बुढ़बाके काम तमाम भऽ जेतै। रुक तो, खाना तऽ खाइए ले ने, खाइ लए देबै तऽ बुझाइ है। पानि लऽ कऽ जाइ छी। काम तमाम कऽ दै छै। कते कहलकै एक बूंद, एक बूंद देबै तबो मरतै, दुइ बूंद देबै तबो मरतै, चारि बूंद दऽ दै छियै की जे आधा घंटामे मरतै से 10 मिनटमे मरि जेतै। खसुआ 1 2 3 4, ले आब मजा एतौ बुढ़वा तोरा। क्या क्या राखा दे। हे भगवान, हमर नहीं बाप एहि संसारमे कोइ नहि बनी ह। आइ हमरा की सोचैके छलै आ की सोचि लेलियै, की अपना अरमान सजा लेलियै। बेटाके कहियो घरमे नहि रहै देलियै एक पलके लेल। पुतोहुके सूरत देखलाके बाद हमर मनमे बुद्धि हमर क्षीण भऽ गेलै आ पुतोहुके पाबऽके लेल हम अनेक प्रकारके उलझन सब सोचिते रहि गेलियै, बेटाके उलझन दैते रहि गेलियै। बेटा हमर एहन छै, बेटा हमर एहन जे हमर एकोटा बात नहि इनकार केलक, सब बातके पालन करिते गेल। आ हमर नहि पापी बाप एहि संसारसँ मरिए जेतै तेहन बात रहतै हमर। लेकिन की करियै, खैर कोनो बात नहि, आब तऽ होइले नहि छै, भऽ गेलै आब तऽ बहुत। बाबू। हँ। पानि लेथिन। आब दलानमे नहि जेतै सुतै लए, एते रहतै? एहिठाम ठंडा लगै छै, की कहलियै एहिठाम आराम करबै। आब चोर उचक्का चलि एतै कहूँ, लेथिन ने? नहि, एकर टेंशन नहि ले। बाबू। हँ। एकरा जाइसँ पहिले हम एकटा बात पूछि लै छियै। हम कतऽ जेबै? हम तऽ एहिठाम सुतल नहि रहबै। नहि नहि नहि, दलानीमे जेथिन ने हँ। सुतै लए। हँ। हम कहलियै हँ। एकटा बात कहथिन तऽ एकर बेटा तऽ कते दिन ओहि दिना एलै तऽ कहलकै एक महीनाके छुट्टीमे एलियै। हँ। आ ई पठा देलखिन ओकरा काम करै लए, तऽ कैले ओकरा पठा देलखिन? ई नहि बुझलखिन कहियो जे पुतोहु लए नया धाया छै, ओकरो लए 4 दिन रहतै, से चीज ई नहि बुझलखिन। नहि बोलथिन तऽ ठीके, लौती पानि पी लेथिन। ला जा। कनी तो कलक छोड़िए। हमरा तऽ सुतल बुझाइ है जेनाकि मरि गेलै। बाबू घर में जाकर सुतथिन ना। बाबू बाबू मरि गेल बुझाइ। My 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 सुनै छथिन? अरे बुढ़वा तऽ बजबो नहि करे है। My my बुढ़ियो बुझाइ सुति रहलै कि। My my घर उतर my बुढ़वा मरि गेलै। बुढ़बा हाँ मरि गेलै, नहि बजै कुछो ना। दाइ रे बाबा की भए गेलै? बुढ़वा मरि गेलै। ए बुढ़बा की भेलै? मरि गेलै। माये विधवा भए गेलखिन ये। मरि गेलै। केना मरि गेलै ये माये? कहलकै हमरा गो देखते देखते चल गेलै ये माये। अंगना से गेलै चलि गेलै। बाबू जो एकटा मरद पुरुष घर पर रहै छलै, आइ चारि गोटा के कैले बजेथिन? दुइये गोटा से काम भऽ जेतै। लाबऽ ने 10 गोटा के बोला कऽ। 10 गोटा के नहि बजबऽ पड़तै, 2 गोटा एतै ने तकर बाद एकर बेटा के फोन करि दै छियै। बोलबऽ ने छोड़ेगा बोलबऽ तऽ हम चलि गेलै कखनी मरि गेलै। गरीब बुढ़बे लए चलैये मोबाइल, बुढ़बे लए चलैये मोबाइल। बाबू मोबाइल कतऽ राखलखिन? ओ तऽ मरि गेल छै तऽ के बाजतै जे हमर मोबाइल कतऽ छै? सिरौनी आओर मे राखै छलै। देखथिन ने तऽ कनी कतऽ के राखली, कतऽ के मोबाइल राखली? ओने गो आबत ने फोन करै छै। हम कथी कहै छियै माय? तोर मन सप्तरिया नहि छै, ओहो तऽ टोल के एगो बेटे छै ने। बोलाबऽ ओकरे दि ओकरे दिया आगि दिया दै छियै तऽ ने आब ओ आबैत आबैत एतै, कहिया एतै नहि एतै, ताले तऽ बुढ़बा के लहास गन्हाबैत रहतै तऽ केना करथिन? आँय करबै हमरा बुझबा ने पूरे। हम बजा के लाब, पहिले फोन कर दै छियै। पहिने फोन करा ने, आराम कए लागल देखा ने की कहै छै। हेलो हेलो, कथी भेल कानै छियै? ये बाबू मरि गेल ये। कथी भेल रे बुढ़वा के? नहीं ता भेलै, कथी भेलै नहीं भेलै। हम एलियै कनी बाबू जे पूछै लए जे जाउत ने घरमे सुतथिन कि ताले टाप। कोनो बेमारी रहबे नहि करे, घरे आयल रहे कि की रहे तऽ हमरा नहि फोन करे ला? दुईटा चारिटा बेटा छै ओकरा। नहीं कुछो भेल रहे, दवाई तऽ टाइम टाइम पर खाइते छलै। अरे मरे वाला भाई देखलियै तऽ फोन केना हमरा केलियै? हम जीते हम तऽ कम दिन मुँह से नहीं देखतियै। भाँज बुझलियै, बड़ नीक खेलकै बुझलियै। सुनू ने, टेंशन नहि लियौ, एकेटा बेटा छलै, हम अपना से दाह संस्कार करबै अपन बाप। आबै छी हम तुरन्ते। एते लू आबै छै माई हिनकर बेटा आबै छै। हाँ कथी करी आब हम? बजे ना आब एक दू गोटा क्या बौआ आबै छै ने से? आबै छै। आबै छै बौआ तऽ अपन बोला कऽ लाबतै। मुँह झाँपत ना, माछी माछी लगे। लगै छै, कखन जाइत। आब एतै तऽ ने कफन कीन के लाबतै। हमरा तो कुछो नहीं बुझाइ छै माये। बाबू आब के कहतै कनिया एक लोटा पानि दे? के कहतै कनिया खाय लए दे? बाबू बाबू उठत ना बाबू। बहुते लोग के भीड़ लागल छै, आब तऽ कुछ न कुछ बहाना हमरो करे पड़तै। धिया पुता सब घर में कोई नहीं चलो तो ऐसा डाले के खाली। अरे तोरी में की भेलै? ये की भेल? ये बौआ ये जुलुम भऽ गेलै ये। की भेलै गो? मरि गेलै हमर सासु। मरि गेला? दिमाग नहीं, कपड़ा केलू उजालो केली ओइसे तऽ पकड़ा जेबै ने। कफन लए के एलियै तऽ कफन ललका कपड़ा हटाइ छोड़। आगा फूकन बाबा गो। बाबू वाला धोती है, धोती ओढ़ा दै छी तऽ। आगा आब के करते रामायण पाठ गो? के करते गाम में भजन कीर्तन गो फूकन बाबा? भैया ले फोन केने रहियै। जान पी दियो, जान पी दियो गो बाबा। अरे जियत में कहियो न चुगली देगा कथी ला जाते चिमुल में जाते हमरा। ओ बाबा गो, हमरा बड़ पतियाबै छी रे। अगे काकी, अगे सबर बान के काकी, किन शायद पूर्वा छोड़ के पछिया बतो तो उठियो न जाओगे काकी। गान न गानू नहीं ये बुआ नहीं करना है यार। अगो हमरा तो छाती दी टुकड़ी है जो बाबा, केना का पुकन बाबा छोड़ के चल गेली गो। अगे बना हाथ न गे। अगो फुकन बाबा, सांस चले गेली गो। अगो फुकन बाबा को, अगो बाबू, अगो फुकन बाबा, अगो बाबू, अगो भैया, अगो रम खेलना भैया। अगो फुकन काका दुनिया छोड़ के चल गेलो गो। अगे के कहते रे राम खेला ना? अगे एक दिन मुंह मलिन भेल जाएगा। अगो के नीचे आवाज पड़े छै? अगो के जते भागवत सुने ला आब गो। काइन को कथी हेतै जे ओइ के जगह से भऽ गेलै? मैं गे अगो बाबू, अगो नहीं कान भैया, अगो चुप गो। हमे छियै ना, तू चुप ना। अगो मैं छौ ना सरकारी वाली भौजी, नहीं कान। अगे मैं या कितना परान नहीं चले गए मुहे देने। नहीं कानू। अगो बाबू, एगो एगो याद के छोड़िए बियाह कर देगो, कहीं चले गए। अगो चल गो। अगो अगो सदरी वाली कौन टंडन मौका पड़ला? नहीं, एक बूंद के सट्टा में 4 बूंद दए देलियै। अगो गजटा फेंकना हेतै। हाँ, गोदेटा फेर मार मार के पोछलियै। चेक करना छी ना, हुकु की रहबे करे छै? नहीं छै, मरि गेल छै। हमहूँ चेक कर लिया। अंगना में उठा के लऽ चलू ने ये बौआ ये। अगो फुकन बाबा उठा के लऽ चलू। अगो दुनिया के लोग के छोड़ के चल गेली गो फुकन बाबा। भैंस तैंस मान ले जो दुआर पर गो फुकन काका के खोल के चरे तो गो। कथी लए कऽ हमर बेटा भोज करतै? एकटा टका नहि छै हाथमे, घर छूछ भए गेल। आब गौआँ कहै छै 4 टोल भोज कर, कोइ कहै छै एक सभा भोज कर, कतऽसँ भोज करतै? बड़ी समस्या। अपना हम कतऽ जेबै? कोर टूटि गेल, टेंशनसँ दिमाग खतम छै हमर। आब हम गेल गुजरल छी, आब अपन हमर केना गुजर जेतै? करऽ पड़तै तऽ करबै ने। बाप मरल छै हमर, श्राद्ध के करतै? जते भोज करऽ पड़ै, खेत पथार घर डीह सब बेच लेबै। की भेलो मायके? कथी लए टेंशनमे रहै छी गे, धना करै छी गे माय? गेलो कतऽ? दह दिससँ कहै छौ एते भोज कर, ओते भोज कर, कतऽसँ करबही? छौ घरमे। माय गे, तोहरा के बाप एतै? चाउरो छै एके मन, ओ तऽ मरे मजमान झोंकतौ लऽ के दिना चल जेतौ। कीन के लए लाबै चाउर, फेर तोहरा के बाप एतै गे? हमरा रातिके आँखिमे नींद नहि होइए। फेर लोकके कर्जा उठेबही ओते तऽ लोकके सधबऽ पड़तौ ने। बेच लेबै, जकरा जगह जमीन नहि छै ओकर गुजर नहि चलै छै। 5 कट्ठा जमीन बेच लेबै, 5 कट्ठा छै, सबटा बेच लेबै, बापके भोज कए देबै। माय गे, कतऽसँ सधेबही लोकके? एको पैसा टेंशन समस्याके समाधान नहि करतौ, अपने करऽ पड़तै सब चीज। जे करबै से फैलसँ दिल खोलि कऽ करबै, बुझली ने? ताहि पाछू कते हम अथी करैत रहब। राम खेलन भैया, काकी केना छौ गे? हैया देखै छी। भैया ओतऽ बड़ा छै, लए कऽ बैठिया। आगू भैया। देखली जाय बैठकीमे केना कऽ की करबै। केना केना कहै छलै बौआ, सौंसे टोल के बैठकीमे लोक की छै ने सब एतऽ। बोललै लोक? सब एक तरफी भए गेलू। सब एक तरफ। सब कहै छै एक सभा भोज करे। एक सभा करे। सब लागि गेल छै हमरा एवरी दे उ क्या जा दही हे, क्या दही? बुढ़वा धार्मिक लोग रहो, नहीं बुझली बात? भोज करना से तोरा घटि नहीं जेतौ। कमाए के अगर भगवान दै वाला हेतौ तोरा ओहिसँ दोबर तेबर चलि एतौ। से तऽ माता पिता की के रे काकी, कोनो बेजा कहै छियौ? एने सुन, सबसँ ऋण कर्जा नहि ले बुझली। एक तऽ हँ। टेंशन हमरा आरके भइए गेलै घरमे समस्या। ककरो जो एके ठिना मने कागज कए कऽ हँ कते सटतै? 4-5 लाख तऽ सटतै। हँ, सएह सटतो की। जो 5 लाख एके ठिना उठा ले। हँ। आ भोज काम भए जेतै, क्रियाक्रम भए जेतै ने, तऽ 2 महीनाके बाद हम 1 कट्ठा बेच कऽ कर्जा हटा देबो। नहि तऽ कतऽसँ लाबबै पैसा? आ कनि कमै छौ ने कनि मनि, तऽ गाममे लोक छै ने, आ तिहो से नहि छौ तऽ सत्तरी वाली के कहीं ने कोनो जोगाड़ करबो, ओकरो गाममे देतौ ने। नहि देतौ ओकर। नहरा तऽ आओर ओकर जरले छै, की बाजै छी? नहि देतौ। तऽ समय पड़लै तऽ अखन कनि एहन समय पर मनि नहि सम्हारतै तऽ कहिया सम्हारतै? नहि बौआ, हमरो गप सुन तऽ बाजऽ नहि सकै छै। कनि मनि 1-2 लाख से नहि हेतै, एके ठिना 5 लाख उठा ले। हँ। आ बलू पछाड़ी 1 कट्ठा बेच कऽ हटाइए देबै, आ कि खेते लेतै तऽ फैल ओकरा लिख फैल देबै। से करबै, फैल से भोज करतै तऽ कए। फैले से हेतै की। लिअ बौआ, पानि पीउ। की पीबै पानि? कतऽ रहियै एते कालसँ? लिअ ओने काम करैत करैत मोन थाकि गेल। आँय, सब सौंसे गाम जे छै से एकलौटी भए गेल छै। कहै छै एक सभा भोज एक सभा लेबे करे करबै। पड़तै। नहि यौ, पैसा तऽ कतऽसँ करबै से कहू तऽ। गम डिगम लागैए हमरा। उएह तऽ हम कहै छी, जगह जमीन बेच कऽ नहि करि सकै छियै ने, जगह जमीन आइ कहुना बेच के बुझली ने जोगाड़ करि कऽ, बुझली ने? सब जगह कर। रुकि जेतौ, धिया पुता की खेतै माय? आ सप्तरी वाली भाभी अना जो ने, अना सुन ने, कहै छै दुबी लाल नहि देतौ, एके ठिन 5 लाख उठा। ऑटो में अबै छी, देह हाथ बड्ड दुखाइए। जो ने कहिया 1 कट्ठा दैए देबो। भैया हे, बुझली की? जेबही तऽ बाजार पैसे टा से हेतै? सामान चाही, कनिये सामान हइ जे भोज तू टेंशन नहि ले, तू बैठल रह खाली, आ पैसा वाला बात के तू हमरा खाली तऽ हिसाब सामान नहि राख। जो कोइ असगरे छौ, हम हम छियै कर्ता ने करल छी। हम छियै ने, हमे छियै ने। तोरा असगर हेतौ, ओते जोड़ल छी तब। और छै फुलचनमा छै, ओकरो के संग करबै। जो ने 10 आदमी के भगना संग छै, कए लिअ ओकरो तब के ने संग करबै, हेतै। 10टा छोड़ा के लेबै, खाली एक सभा भोजे टा करतै, करतै ना। जे मांगे छै गौआ वएह ने एक सभा भोज सम्हार करतै। ये देखै छियौ, हम ओना और 2-4 टा के जमा करै छियौ, हेतौ ने? हेतै हेतै आँय? हेतै। ले। जमा कए कऽ हमरा खबर करिया। हँ। काल्हि भोरे निकलबै। काल्हि भोरे जा पड़तै। काल्हि भोरे पैसा देबै अहाँके, तब ने परसुक मा भोज करबै, सामान ओरिएबै तब। हम फेर आबै छियौ ने। 10 दिन बचौ ने नह के। हँ हँ। आइ 8 दिन भए गेलै, तऽ काल्हि 9 आ परसू ने हेतै नह केस, तऽ नह केसे के कहलकै करै लए, श्राद्ध के नहि। तऽ सामान ओरिया। अथी नह केस नहि, श्राद्ध के करबै भोज। नह अच्छा। केस के तऽ अपने टोल भरि रहतौ। हँ। श्राद्ध के क्या? अपन ले। टोल भरि रहतौ, भनसिया सब ले, रहतौ। हम निकलै छियौ, देखै छियौ, ओनो भर जमा घर करै छियौ कुटुम्ब सबटा। दो 500 टा छोड़ा के नहि हेतै। बड़ी समस्या भेलै अबरी। कथी कहै छै, कहू ने। की कहबै, अहाँके काम तऽ भए गेल, अहाँके काम कए देलहुँ ने। हँ। आ हमर काम कहिया हेतै? अहाँके काम? हँ। कोन काम? वएह बियाह वला, बियाह वला। ए, अपना दुनू को जे कहने छलियै बियाह करबै? हँ। ठीके छै, मानि कऽ चलू अहाँ हमर ससुरके मारि देलियै, भऽ गेलै। हम उहे चाहै छलियै कि अहाँ मारि दियौ, बुझलियै? आ बियाह शादीके गप आइ के आइ, अखनी के अखनी भागऽ पड़त। गे चंडल भी गे, केना के हमरा बापके मारली गे, गे अपना ससुरके केना के बिख खिया देली गे। तो हम ये छोड़ाके एहि सप्तरिया छोड़ाके मिला कऽ गो बाप गो, हम केन गेलियै गो हमरा। अहाँ संग आइ साँझमे, हँ। कहियो नहि, जिन्दगीमे नहि अहाँ संगे भागब। पहिलेसँ ई आत्मा कहै छलै जे हमर बाप मरल नहि हेतै, कोनो दुख बेमारी नहि भेल छै, ई केना के नागिन बनि कऽ डसली हमरा बापके गे? हम पड़ल छी अहाँके पछाड़ी, अहाँ पड़ल छी क्रियाक्रमके पछाड़ी। हँ, तऽ हम अहाँ संगे नहि भागब। ओ झूठे फूसेके कहलियै अहाँके जे हम बियाह करब, बुझलियै कि नहि? अहाँ संगे कोनो बियाह नहि करब, हमर घरवला अपन छिते है। आरो थोड़ी भला के। बुझलियै? जाउ अपन रस्ता नापू आ एना ओना बेसी अथी नहि करू। हमरा काम निकालै छलै बुढ़बा, मारैके छलै, बुझलियै ने? बुढ़बाके ताहि खातिर अहाँके यूज केलहुँ, बुझलियै? चल निकलू। कथी है गोबा? आँय, कथी है गोबा? निकलू। हौस आइ हौस दिनके का बाद बजन हमरा नारी तीनू काम बिगाड़ी। आ कहि देलियै, आइ दिनके बाद हमरा ई गाछी फाछी बाँस ताँसमे नहि बजायब, बुझलियै कि नहि? हमरासँ बुरा कोइ नहि हैत। अरे पिचासनी छी अहाँ यौ, डाकनी छी अहाँ। तब कहै छै मौगी लोकके नाक नहि रहतै तऽ गुहो खा लेतै, आ जे मरद मौगीके बातमे पड़तै ओकर तऽ पतन निश्चित छै। हम देखा देखी फँसि गेलियै, हो न हो आब हमरा जेल नहि काटऽ पड़ै। बाबा, बहुत बड़का गलती भए गेलै हमरा पुतहु। गे बेईमानवी गे गो बाप। सप्तरी वाली खातिर हम एहि बुढ़वाके दुनिआसँ उठा देलियै। ई पाप कहियो ने कहियो हमरा सर पर डिरिया के पड़बे टा करते। हे प्रभु कल्याण करिह। सप्तरी वाली के तोरा बज्जर खसतो, तोरा पिलुआ फरतो। अगो आब गामे में रह के हमरा भोज करऽ पड़तै। भोजो खायल हेतै कि नहि हेतै? जेल जा पड़तै हमरा। की भेलो, कथीके टेंशन भेलो, कानै छी? बाबूके मन पड़ि गेलो। बाड़ी गेलियो ने पेशाब करे ला। हाँ, बाबूके मन पड़ि गेल। तऽ ले ने, की करबी रे? नहि कान, चुप। माय गे। चुप, नहि कान। माय। हम छियै ने। बाबू जे मरलो माय गे। हाँ। सुधे गप कहता, हमरा सब मरै छै तऽ ककरो मुँह दने प्राण जाइ छै, ककरो आँखि दने जाइ छै, ककरो कान दने जाइ छै, ककरो नाक दने जाइ छै। अपन बाबूके कोइ दने प्राण गेलो से कहता। गौ, मुँह दऽ कऽ गज निकलै छलै, उजरे उजर मुँह बाबि रहै, मुँहे दऽ कऽ गेलै। गौज निकलै छल? हँ, चुबै छलै, उनटेलियै ने मुड़ी। बुढ़वा मरलो ने। कथी बहै छलै? बुढ़वा के मारल गेलै। ये ओ जे है ने पानि, की कहै छै, ओकरा देलियै ने पियै लए तऽ तखनिये पानि, की कहै छै, बहैत हेतै, बुझलियै? राग छलै गज। तू नहि बुझबी गौज पटा के। गे मगिया, तू पानि देने रही? बाबू राति के पियै छै ने, दवाइ खाइ छै ने। पानि में तू भीख मिला के देने रही पियै ला। हम नहि बुझै छियै, हमरा हर चीज मालूम भए ये गेलै। केहन बात करै छी अहाँ? कैले हम बिख देबै से कहत अपन ससुर के मारबै? दिमाग नहि अहाँ के करती? हमरा नहि छै दिमाग? तो आँखि जे आँखि नहि खोल ली हमर। बुझलियै? बुझली ने? ए गोर। तू हमर बाप के मारली, भीख किया के मारली? तोरा तीनू पुर में कतौ कल्याण नहीं छौ तोरा। ये पुलिस हम के नहि खबर मारने कर। छियै, ये गोर लगै छै, एहन बात कैले बजै छियै? यहाँ कतबो कहबै तऽ हम बुझबा। मारने हट बड़ा, हमरा हमरा देव ने भी तू अलग जो। कथी के दिल आत्मा रह गे बेईमानी? ये हम नहि मारने। तो मार देलको, जीते बाप के मार देलको ई। किया मारलकै? ओ भीख किया के मारलकै? तुरंते भात खेलको, तुरंते खैनी लगा या के नहि सुनो, खेलकै। दवाई के रिएक्शन बीड़ी लगा के पील के गेलै सुतल, तऽ कहूँ मरि जेतियै। दवाई के रिएक्शन कर देना दिए। बेसी बुझै छी तू। अते दुनिया संसार में मरले, ककरो मुंह से गौज निकलले के? जकरा देह में भीख रहे छै ओकरे गौज बहरै छै। तू अग्नि छपै छी। माय गे, तोरा दूध में जे शक्ति हेतै ने, दूध के कर्ज निभावे वाला बेटा हम एबो तऽ खूनी के पता लगा के रहबो। 1 2 3। तू मगिया, तू काल्हि भोरे हम जेबै एहिठिना से थाना प्रहरी प्रशासन के जानकारी कए के तोरा नहि खूनी में कायम कए के नहि तोरा जेल में बहाना के लियो तऽ हमरो नाम नहि ये रहत। अहाँके घर हमर देह वाली छोड़। छी। ना चल, एहिठिना से, एहिठिना से चल। किया मारलकै? हाँ, निकल ना। हम कहै छियौ तऽ विश्वास नहि छौ। मारलिए बुजुर्ग खुशबू। काल्हि तू जेबी थाना, कोलका सूरज तू देखबी तऽ ने। रुक तू। हेलो इंस्पेक्टर साहब, प्रणाम। हम राम खेलौन बजै छी सिमराज सिंह। सर, हमर जान बड़ी संकट में यऽ। आब आस नहीं है हम जियब। यहाँ 10 मिनट के भीतर में आओ, एकदम इमरजेंसी बुझियो। इमरजेंसी नहीं, इमरजेंसी। हमरा आस नहीं है, हमरा पाछू बहुत दुश्मन पड़ल यऽ। विश्वास नहीं है हम जियब, बुझलिए? ताहि दुआरे अपने सर, प्लीज प्लीज सर, हे 10 मिनट के भीतर में आउ। हेतै सर, हेतै हेतै। नमस्कार, नमस्कार। ई आब एहिठिना सुतबै हम। आइ देखै छियै, आइ हम एकरा नहि, हम जान छोड़बै। आइ भगवान शक्ति दिह, बजरंगबली हमरो देहमे। एकरा पर विश्वास नहि छै। गौ बाबी हथियार नहि भए गेलै, खानदानके भुजि कऽ बैठ जेतै। ताहि दुआरे हम डरसँ एलियै अलगमे, घरोमे नहि गेलियै सुतै लए। एहिठिना सुति रहबै हम। सुतबै थोड़ी, जगले रहबै। हे भगवान, आइके राति हमर बुझलऽ तऽ जी गेलियै तऽ अमर भए जेबै। राजू, राम खेलन के कोन घर छै? ई छै? सुतलै कि नहि? बुझाइ सुतल। रुक सरदुआ, जेना तोहर बापके पता साफ केलियौ कि नहि, तेहने तोरो कर। हमरा काल्हि तू कहै छली, तोरा हम पुलिस स्टेशन रोकि लेब तऽ कोलका किरण तू देखबै। की भए रहल है? की भए रहल है? गो नहीं कुछो, ओ की कहै छै, कहलकै तकिया दऽ देले तऽ हम नींद मे की कहै छै कपारे पर दऽ की देलियै। की भेलै? की की भेलै? सर हमरा बचा लिया, ये हमरा खून के आदत है, मार नहीं देते। नहीं, तकिया दे सर, देलियै हम। हमर बाबो के खून केलक, विष खिया के मारि देलकै सर। ओ बात एकरा कहलियै तऽ ये हमरा राति में मारे के विचार केने रहे, हम ही अहाँके फोन केने रहू सर। नहीं नहीं नहीं, रुको सर, रुको, मारे के कोशिश अहाँके बाबूजी मरले? हाँ। के मारि देलकै? मारि देलकै विष खिया अहाँ एफ I R लिखेलियै, निवेदन देलियै थाना नहीं, में? सर हम बाहर में रहिए, हम एबो के लिए जानकारी भेल तऽ अहाँ निवेदन देलियै? उतरी लेने रहिए सर। अखन हम ड्यूटी में नहि रहियै, ऑन ड्यूटी रहियै, आ अहाँ फोन केलियै हतारे हतारे एलियै। सर जे सरकार के आदमी छियै, पुलिस प्रशासन छियै सर, हर वक्त ऑन 24 घंटा में। सिविल ड्रेस से तऽ ड्यूटी सर हे, हमरा जान बचा लिया, ई खुनिया छै, ई नहि जिया देते हमरा परिवार। अहाँके अहाँके बाबूजी के इएह खून केलकै? हाँ, हमर नहीं बाबूजी खून के के लिए, नहीं खून के लिए हम। नहीं केली खून? हाँ, हाँ, नहीं सर केलिए। नहीं केलकै खून? नहीं खून के लिए हम। नहीं केली खून? खून खून केली बाबू के कि नहीं केली? नहीं केली। हमरा मारे लिए रही कि नहीं आयल रही? नहीं, अहाँ नहीं आयल रही। रहो, रहो। रहो। आब अखन प्रशासन के सामने में अहाँ नहि मारबै। बात की छै, सही सही बाजू जल्दी। हम नहीं मारली, हम कहै छी ना। हाँ जल्दी। हम नहीं मारली। तब क्या मारलकै? हम नहीं मारलिए। नहीं मारले तऽ अहाँके जेल जाय पड़त अखन। हम आइ जेल लए जेबै, अहाँके जेल में बैठऽ पड़त आब। एगो- 20 वर्ष के जेल हेतै अहाँके। नहि तऽ सही बात जे छै से जल्दी कहू। हम नहीं मारली, उ सब तरिया मारलकै। ए सब तरिया मारलकै? कथी लए मारली हमरा बाप? हमर बाप केलको कि कोन अपराध केलको? आ सुनै लए चाहै छी अहाँके बाप के अपराध कऽ दिया तऽ हम कहै छी, आइ सुनू, अहाँ जे बारम्बार काम करै लए जाइ छलियै, अहाँके बाप पठबै छल कि नहि? हाँ जाइ छलियै। ओ कथी खातिर पठबै छल अहाँके पता हमरा यऽ? बहिन के बियाह करऽ पड़तै, पढ़ै छै हमर बहिन। नहि, ओ बात नहि छियै। ओ बात कथी छै, हम आइ अहाँके कहै छी, अहाँके बाप के मन में पाप छल, बुझलियै, हमरा प्रति। ओ कथी भेलै देखियौ, एक दिन अहाँ से तऽ बात नहि करै लए दै छलै मोबाइल, हम बात करै छलियै संजीव के मोबाइल से, सप्तरिया के मोबाइल से। हाँ बात से छलै तऽ कि ओकर कहै छलियै, ओहि छौड़ा के मोबाइल छी। तऽ ओकरे मोबाइल से हम बात करै छलियै। एक दिन की भेलै, हमरा फ्रूटी पियाबै छलै सप्तरिया, हमहूँ पियाबै छलियै देवर भौजाई के, कोनो आओर एहन कोनो बात नहि छै, बुझलियै। तऽ ओ की करलकै, बुढ़वा फोटो घीच लेलकै। ओ फोटो देखा कऽ कहै कि से हम कहि देबै छौड़ा के, हम कहि देबै छौड़ा के, ओ देखा देलकै, हमरा ब्लैकमेल करै छलै। तोरा साथ में एहन तरीका के कर छलै, तू प्रशासन के केना सहारा? केना देख, निवेदन हमे देलियै तोहर घर प्रशासन वाला में। रहियै, हमरा तू केना कहली? जानकारियो देना छै ने से मुखी बात तो। नहि छै, बुढ़वा खाली हमरा तऽ एक दिन घर में चलि आयल छलै ढुकै लए, तऽ हम कथी करतियै? तब हम की कहै छै बुढ़वा के, संजीव के की कहै सब तरिया ने ओकरा यूज करलियै, कहलियै तोरा से बियाह करबो, तब ओ की कहै छै ओकरा दबाई देलकै तब मारलकै। गुनाह तऽ आखिर में केलकै। हाँ गुनाह तऽ केना छै, जेल तऽ यहाँ जा पर। ई बड़का गलती नहि छै यहाँ। मैच छियै हमर। उठ भैया, उठ तऽ, उठ उठ। जे ई अपराध केने छै ने, माय गे, ओकरा ओकरा कानून नहि छोड़तै। उठ my गे। नहि कान यै, हमरा बचा लू ना। नहि कहलहुँ, अपराधी के नहि छोड़बै, ओकरा जाय पड़तै अखन लए जेबै। तोर दूध के क्रिया खेना रहियो ना, हम खूनी के पकड़ लेबै, देखी पकड़लियै। आब अहाँ ओ सब तरिया के बोलो, फोन करू अखन। हम नहि हमरा बचेबै। सामने से लए जाओ सर, एकरा जल्दी लए जाओ। तुरंत ओकरो लए जेबै संगे। ई खुनिया छियै, एकरा से लए ओकरा से झगड़ा भऽ गेल छै, हम नहि बचबै छियै ओकरा। तऽ नहि बजबै छै तऽ अहाँ चलू, अहाँके जाय पड़तै जेल। हम नहि जेबै। भगनी ना से खुनिया गे। चलू चलू बेनागिन सबके डांस लेली खानदान में। चलू, अहाँके जाय पड़तै आब। नहीं कहना में आगे अगे चल गेलै ना, ओहन पुतोह से बिन पुतोह रे दोसर का गेलै। आब अहाँके 20 वर्ष जेल काटैये टा पड़तै। मर्डर केस अहाँ भए अहाँके लागि गेल मर्डर केस, एहिमे कोनो दू मत के बात नहि छै, बुझलियै?